फूलल फूलल बड़ी कढ़ी भात बनेबै ना। फूलल फूलल बड़ी कढ़ी भात बनेबै ना रे बौआ, खा क बड़ी भात जुर शीतल मनेबै ना रे नूनू, खा क बड़ी भात जुर शीतल मनेबै ना। हाँ। मम्मी के। हाँ रे। मम्मी बाबू। के कहलिए कि एगो एमे जो बोली पहले दे ना हमरा खाइ ले। रे बाबू, अभी पहले होई त दही तोरा ना बनबै छियै बड़ी कढ़ी भात। आइ के हमर बेटा खायत, हमर नुनू खायत, केकरो मुंह नहीं ताकत आइ। मम्मी के, आइ कथी है छै बोली तू बनबै छी? रे बाबू, झूर शीतल छै। हाँ। हाँ। आइ झूल शीतल आइ? हाँ। तब तो आज के दिन में लोग सब्जी धूल खेलो खेले है। हाँ। तू खेलो खेल, लेकिन तोरा अखन खेला नहीं जाए के छौ। तू पहले पढ़ै ला जो, बुझल? नहीं, हम आइ नहीं जेबो। हम आइ बोली बात खेबै आ धूल खेल खेले ला जेबै। हमरा पहले बोली दे ना। रे बाबू, रे नुनू, रे सोना। हाँ। सुन ना तू। की? अरे, भोर का स्कूल छौ। सबसे पहले तू स्कूल जो, एक दो घंटा पढ़, तकर बाद सबेर सकाल चल आई है। जो जो जो, हाँ, 12 बजे से ने छुट्टी देता स्कूल में, एक एक घंटा में आबि जेबै। अरे, त की होते? आबि को खेली है धुर खेल अपन संगी साथी के संगे। हाँ, नहीं, वे जब चला जब दुल खेल करते, हम स्कूल में लबा पड़े। त की, जा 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 रे बेटा रे, गरम छै। Yeah. गरम छै रे सोना। देख देखी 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 देखी, लोल पका लोल। लेली। पका। पका लेली लोल। हाँ। कहै छी ठंडाइ दही, ठंडाइ दही। एकरा कढ़िएबै, बड़ी बना कऽ कढ़िएबै, भात बनेबै, तब स्कूल से अबिहा ना तऽ खइहा। तऽ मम्मी के हाँ रे बेटा। तऽ आइ बोली कोली बना के लाख, हम जाइ छियै स्कूल आ हाजरी बना के चलि एबो की? अच्छा, ठीक छै, तू हाजरिए बना कऽ चलि अइहे, जा। जाइ छियै हम। लेकिन बोली जो- खाइ छै। अच्छा, जो। बड़ा बदमाशी छोरा। कोनो पाबनि तिहार जे अबै है तऽ ई पढ़ऽ जाय ला नहि चाहैत रहै है, पढ़ऽ जाय ला नहि। बाय मम्मी। हाँ, बाय। बाय। बेटा, बाय। जाइ जा। छियै। जा जा। जाइ छियै, बाय बाय। पूछ, ई जाय ला नहि चाहै छलै। अगर नहि भेजती अखनी जबरदस्ती तऽ नहि जैतै पढ़ै ला। आँय, आ झूठो के भरि दिन तऽ खेलही के छै। कनि देर जाके स्कूल में पढ़ लेतै तऽ कते नीक होतै ग, कते नीक। तब तक हम बड़ी भात सब बना लै छी। हे वृक्ष देवता, आह, आइ बसिया बड़ी भात और जलसँ हम अहाँके जुड़ा रहल छी और जेनाहिते अहाँके हम जुड़ाबै छी, तेनाहिते हमरो सबके अहाँ सालो भरि एनाहिते शीतलता बनेने रहब और एनाहिते जुड़ाबैत रहब। हाँ, और लाउ पानि, और लाउ। जतेक हम अहाँ पेड़के आइ शीतल करबै, तेनाहिते हमरो अहाँके ई आशीर्वाद देथिन पेड़ पौधा और हमहूँ अहाँ जीवनमे एनाहिते शीतलता अहाँके बनल रहत। आब जे छै से अपना सब दोसर जगह जेबै। लाउ, एक बात पता यऽ? पेड़ पौधा घर के अगल बगल में रहनाइ बहुत जरूरी छै। आइ काल्हि के लोक सब पेड़ पौधा के कटने जा रहले हन। सब पेड़ पौधा के काटि देते तऽ ऑक्सीजन कतऽ से एतै? ताहि दुआरे पेड़ पौधा के रहनाइ बहुत जरूरी छै। चलू, और दोसर गाछ में दै छियै। आइ के दिन में बसिया बड़ी भात लोक देबे टा करै छै गाछ वृक्ष में। हर गाछ में चढ़ै। हाँ, चलू ने दोसर गाछ में। अले लगनी चिलैया लगल लेने जाइले, केला के पत्ता हवा में उदियाइले। बौआ चुना लाल। हाँ, बल्कि मम्मी। ओतै रुक खन। बुझहक, ए स्कूल जाइ छलै हन, ओकरा कला रोकि लेलियै। आइ जोर शीतल छै और आइ के दिन में हर एक माय बाप अपना अपना बच्चा के जुड़बै छै। भगवान भगवती हमरा एको गो संतान नहीं देलक से हम ओकरा जुड़ैती, हम अपना बच्चा सबके जुड़ैती। केहन बात कहै छी? अरे, के कहै छै, के कहै छै कि अपना संतान नहि छै? जरूरी थोड़े छै कि जे कोइक से होइ छै ओकरे लोक संतान कहै छै। अरे अरे, चुनू लाल तऽ हमर छोटका भाय के लड़का छै ने, अपन खून छै ने, तब की ई अपन संतान नहि भऽ सकैया? पगली, आइ के बाद एहन बात नहि कहतै। कखनो कखनो तऽ अपन बेगाना भऽ जाइ छै और बेगाना भी अपना भऽ जाइ छै। हँ, आइ हम अहाँ कहै छी कि हमरा अहाँके संतान नहि यऽ। अरे हमरा अहाँ जकाँ तऽ कतेको छै एहि संसारमे जेकरा बाल बच्चा नहि छै। ताहि दुआरे एहन बात नहि कहतै और आँखिसँ आंसू नहि बहेतै। ठीक छै, जाउ आ चूना लाल के बढ़िया से जुड़ा दियौ, जाउ। बल्कि मम्मी हमरा कथी ला लोक लेलिए एते देर? हाँ, हमरा स्कूल के लेट होए। कोई बड़का पापा ए आई दुल खेलो छे, आई तोरा कादो माटी चौचे दऽ देबा दे पर। आ ले। हाँ। ले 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 हमल बेचा। हाँ, आइ धुर खेल छै। हाँ। हाँ। आ हमला माटि धऽ देबहक। हाँ। ले लू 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 लू। हमरा चाहते तू दुल खेल खेलबाक ना? हाँ बेटा, बड़का पापा तोरा संगे दूर खेल खेलते और तू पढ़ के अबह तब। कतेक प्यारा बच्चा छै नाइ, कतेक सुंदर छै, कतेक स्नेह रहै छै अपना सबसँ। एकरा जतेक अपना माय बापसँ नहि स्नेह छै, ओहिसँ ज्यादा हमरा अहाँसँ स्नेह छै। कतहुसँ जे अबै छी दौड़ल अबैया, बड़का पप्पा बड़का पप्पा हरदम करैत रहैया। कहलिए बौआ, आइ तऽ जुड़ शीतल के पाबनि छै ने, तऽ आइयो के दिन में जाइ छहक स्कूल? ए टोली के ने तो 1 घंटा में स्कूल से चल एबे। मम्मी कल के हाजरी बना ले या आ चल या स्कूल से, आ भरि दिन दुल खेल खेलत लैया। हां, सब दिन स्कूल जाइ छै तऽ हर दिन ही पैसा मांगे छले हन, बड़का पप्पा 10 रुपया दियो ने, लेकिन आइ तू नहीं मंगल हक। हमरा लाज लागत लो या बड़का पापा। आइ हम तोरा 50 रुपया दै छियौ और बढ़िया एकदम खूब सुंदर सुंदर चीज सब खरीद ली। ये 50 रुपया नाम नाम 50 रुपया हमरा देलकै बड़का पापा। देखियौ के कहै छै अपना संतान नहीं छै, ई अपन ई संतान नहीं छै? किया नहीं? हैं? देखियौ तो अपनो बेटा से बढ़ि कऽ अपना दुनू के ई मानैया। ए ले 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 ले, ऐ के हम टोपी आब खरीदबै। एकरा जेबी में राखि लिअ अहाँ। लाउ, सबसँ पहिले अहाँ एकरा जुड़ाउ, ओहिके बाद जाकऽ। बौआ रे, आइ पता छौ? आइ जुड़ शीतल पाबनि छै और आइ के दिन में बड़ा बुजुर्ग जे घर के छथिन ओ धिया पुता के जुड़ाबै छथिन। और जुड़ शीतल पाबनि किया मनायल जाइ छै पता छौ? किया मनायल जाइ छै ओ बड़का पापा? हमरा तऽ मम्मी बतेबो नहि कोले। चैत जब खत्म होइ छै, बैसाख अबै छै, हो। कतेक रौदा शुरू होइ छै। अच्छा। कतेक धूप शुरू होइ छै। गर्मी छुट्टी हुआ में बो जाइ छै के। हाँ, इएह शीतलता राखऽ के लेल जुड़ शीतल मनायल जाइ छै। घर के बड़ा बुजुर्ग जे छै हँ। जल लऽ कऽ छोटा छोटा धिया पुता के माथा पर में दऽ कऽ ओकरा शीतल बनाबै छै कि बच्चा ठंढायल रहे। अच्छा अच्छा बात है। आइ के दिन में जे घर के बड़ा बुजुर्ग सब छथिन सबसँ आशीर्वाद लेबाक चाही, बुझलहक? पेड़ पौधा के बसिया भात आ बड़ी चढ़ायल जाइ छै, पंछी सबके देल जाइ छै, आ सब जे शीतल रहतै तऽ सब आशीर्वाद देतै। पंछियो जब काहे बोली बा? पंछियो सबके ने देल जेतै, सबके देल जाइ छै। ले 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 ले, आब लिअ और जे छै से बड़की मम्मी अहाँके जुड़ा दैया। ए, रुक जाओ, खबरदार जे हमरा बेटा के जुड़ेल होता। बाज बाजिन कहीं के नहीं तन अपना कोख से तऽ एगो संतान नहीं भेल, और ई सब की सोचलखिन कि एकरा जे संतान है एकरा माथा पर हाथ धऽ के एकरा सोधि लू। तोरा रे, तोरा कने स्कूल जाइला ना, तो एकरा दुनू लग की करै छी तू? की करै छी? बल्कि मम्मी कहल के जे आइ झूल छी तल ला झुला दै छियै, ताहि दुआरे लुकलियै। चुप। कनिया, हम ही कहलिए चूनालाल के कि आइ जुड़ शीतल अइला, हम तोरा जुड़ा दै छियौ। एहिमे चूनालाल बउआ के कोई गलती नहीं है। अरे तो धिया पुता है, हम तो एकर बरखी मम्मी छियै नहीं, ते की हो गेलै कनका जुड़ा देबै तऽ। हट बझिनिया कहीं के नहीं तन, बड़ा जुड़ावे के शौक हो तो जन्मेले किया नहीं हैं? पता नहीं पिछला जन्म में कोन कुकर्म कोन पाप केने छै जे भगवान एहि जन्म में सजा दऽ रहल हो। दुनू के बाझ बाझिन। हम बझनिया कहीं के नहीं तन अपना कोख में तऽ संतान भेल नहि तऽ सोचै छी दोसर के संतान के खा लू गे से सोचै छी टिपना लोर बाबे हा टिपना लोर और खबरदार जे हमरा से बिना पूछल एकरा सबके पास गेले तो मरते मरते चमड़ा उधेड़ देबौ जो पर जो जाइ छियै जो तू जो अही धोछवा धोछिनिया के कारण हमर बेटा हमेशा मार खाइत रहैया हमेशा मार खाइया खबरदार जे आइ के बाद हमर बेटा के तरफ आंखि उठा के देखलखिन त भूल जावे कि हमर बड़ भैंसुरा बड़ दियादनी छै कन्या इंसान के कखनो भी अपन पूत पर अपन संपत्ति पर कखनो घमंड नहीं करबाक चाही कखनो घमंड नहीं करबाक चाही इंसान के घमंड समुंदर के कात में राखल ओ रेत के तरह होइ छै जे समुद्र में तूफान उठै छै और रेत के दहा के लऽ के चलि जाइ छै तेनाहिते इंसान के घमंड इंसान के अभिमान ओकर सब किछु खत्म कऽ दै छै ताहि दुआरे इंसान के कखनो भी अपन पूत पर और अपना संपत्ति पर कखनो अभिमान नहीं करबाक चाही कखनो घमंड नहीं करबाक चाही मानै छियै मानै छियै कि भगवान हमरा औलाद नहीं देलक भगवान हमरा संतान नहीं देलक एहिके मतलब ई नहीं कि हम सब इंसान नहीं छी आइ तक आइ तक तोहर बेटा के चूना लाल के कखनो भी हम जे छै से आन नहीं समझलिए हम तऽ ई समझलिए कि भगवान हमरा संतान नहीं देलक मुदा तोहर संतानो हमरे संतान है लेकिन एहि तरह से भेदभाव कऽ कऽ तू हमरा सबके दिल के ठेस पहुंचा रहल हन तोहर बड़की दियादनी हमेशा कहैत रहै छलै कि भगवान हमरा संतान नहीं देलक तऽ की भेल हम चूना लाल के ही अपन संतान बना कर रखब अरे आन दिन तो लोग के मन में अगर कोनो बात रहे छै तऽ लोग नहीं बजै छै लेकिन पाबनि तिहार के दिन में तऽ गिला शिकवा सब बिसरि कऽ सब आदमी इकट्ठा होइ छै और एक जगह पर्व त्योहार के आनंद उठाबै छै लेकिन तू पाबनि तिहार के दिन में तू भरला पाबनि के दिन में आई हमरा सबके कना रहल हन हाँ, गे माय गे माय हमरा लग में जे अके प्रवचन दै छथिन कि औलाद पर संपत्ति पर घमंड नहीं करबाक चाही तो औलाद देने है भगवान हमरा संतान देने है हमरा तो घमंड के करते बाज बछनिया बाज बछनिया कोनो हम बछनिया छी जे कानू ग आय आ हमर संतान काना ये बछनिया के संतान है हमर बेटा के अपन बेटा जे कहला ना तो जबान में राख लगा के घींच लेबै हम। कनिया हमरा सबके तरह संसार में बहुते लोग छै जेकरा धिया पुता नहीं छै जेकरा भगवान बाल बच्चा नहीं देलकै एहिके मतलब कि ओकरा जिय के अधिकार नहीं छै ओकरा समाज में रह के अधिकार नहीं छै कि जेकरा भगवान संतान देलकै जेकरा धिया पुता देलकै सेह समाज में रह सकैया एहि तरह से एहि तरह से नहीं एहन बोली बोल नहीं बोली बाजब अरे शुक्र करथिन कि हम हिनका सबके साथे अखन एक घर में रह रहल छियै नहीं तो बाज बजनिया के कहियो कोई मुंह नहीं देखे ला चाहे है कतौ भी जतरा बना के जाय है आ बजवा बजनिया के मुंह जे देख ले तो ओकर जतरा खराब भ जाय है आ हम कहबै ममता के कि हमरा एक साथ नहीं रहे के हमरा अलग घर लगल हमर से कमाई नहीं हो कमाई नहीं हो अरे हमर सोना सन के से दंदना के कमाई हो आय अलग क के रहबै हम अलग भ के रहबै ई बात बजनिया के मुंह के देखते दिन के खराब कर देबै टिपना लोर बहबै हम टिपना लोर मर बार नहीं कानू हर आदमी के अपन अपन स्वभाव होइ छै हमर अहाँ के स्वभाव यऽ कि हम अहाँ आनो के अपन समझै छियै और कन्या के स्वभाव छन जे अपना सबके उ बेगाना समझै छै मुदा एगो बात अहाँके कहि दै छी, कनिया कतबो किछो कहतै ने, कोनो बात नहि। चुनालाल, चुनालाल से कखनो भी ओकरा अहन नहि समझब। चुनालाल के कखनो अहन नहि, जेनाहिते ओकरा प्यार दुलार शुरू से दैत एलियै हन, तेनाहिते हमेशा दैत रहबै। अरे हम अहाँ नहि जुड़ेलियै तऽ की भऽ गेलै? हमर अहाँके आशीर्वाद ओकरा साथ रहतै और हमेशा ओ जुड़ले रहतै। अरे हमरा दुख ई बात के हो जाइए कि गांव के लोग बजनिया कहे तो मन में ओते दुख नहीं होइए, मगर अपन घर के लोग, अपन छोट दियादनी, वो हमरा बजनिया बजनिया कहत रहे। हमेशा घर अंगना में देखे तो हमरा ताना मारत रहे कि देखी कौन बजनिया के मुंह देख लेली, आई हमर जतरा खराब हो जाए। एहिमे हमर कोन कसूर है जे हमरा धिया पुता नहीं भेले? ई तो भगवान के देले नहीं होते है कि नहीं होते। कोनो जन्म में कोई पाप कहने होबी एहन कोनो बात नहीं से छै। हमरा एहि जन्म में निकले छै। एहन कोनो बात नहीं छै। हर इंसान के ओकर कर्म के अनुसार से ओकरा फल मिले छै। शायद हमरा अहाँ से कोनो एहन गलती भेल हेतै जेकर सजा एहि जन्म में हम अहाँ पाबि रहल छी। चिंता नहीं करू। अहाँके चूना लाल तऽ नहि ने किछु कहलक हन, ओकर माय कहलकै हन ने, ताहि दुआरे ओहि बात के नहि धरऽ के छै। चलू, अखन बहुते गाछ वृक्ष छै, सबके जुड़ाबऽ के छै। पगली, कानल नहि जाइ छै। चलू चलू। हे भगवान, केना एकरा समझायल जाओ, केना समझायल जाओ? आइ जुड़ शीतल है। आइ के दिन में बसिया भात आ कढ़ी बड़ी जे छै से गाछ में चढ़ायल जाइ छै, बुझलिही? आ गाछ में चढ़ेला के बाद पानि लऽ कऽ एकरा जुड़ायल जाइ छै, बुझलिही? बाबा। हँ। एकरा कैला जुड़ाबै छै? एहि दुआरे जुड़ायल जाइ छै कि गाछ के जड़ि में जे पानि दै छै ने, तऽ ई ठंडा रहै छै, तऽ ई सालो भर जे छै सब आदमी के ठंडक दै छै, ऑक्सीजन दै छै। अगर गाछ नहि जुड़ेतै एकरा, हम अहाँ नहि जुड़ेबै, हँ, तऽ ई ऑक्सीजन केना देतै? ताहि लऽ कऽ सालो भरि सबके जुड़बैत रहै छै, हमरे नहि। आब जेना ई रास्ता छै, एहि दऽ कऽ कोइ जा रहल छै, गर्मीके समय छै, आँय, तऽ ओ एकरा छाँवमे आबि कऽ 5 मिनट 10 मिनट बैसै छै, तऽ ओकरा छाया दै छै ने? आँय, तऽ जुड़बै छियै तखन ने दै छै। तऽ हम कहलियौ जे हम एते देखा देलियौ, आब तू सब की कर कि जते अपन गाछ छौ देख ले, देखा दै छी। हे, एकटा ई गाछ भेलौ। हँ, आओर आ। हँ, आ हे, एकटा ई गाछ भेलौ। हँ, ई गाछ, ई गाछ आ ई गाछ। हँ, ई चारि गो गाछ अपन हो, बुझली? आ ओम्हर जे छै से दोसर आदमीके छै। ओम्हर नहि जइयही बड़ी भात चढ़बै लए या जुड़बै लए, एहि दुआरे कि दोसरके छै, कहीं खिसिया लगतौ। ओना तऽ नियमतः ई छै जे आइके दिनमे लोक ककरो गाछी वृक्षीमे जाकऽ जे छै से, हँ, गाछके जे हइ से पानि दऽ कऽ कढ़ी बड़ी चढ़ा कऽ जे छै से जुड़बै छै। लेकिन आब पहिलेवला समय नहि छै बौआ। आब झगड़ा करऽ लगै छै कि हम नहि पहिने जुड़ेलहुँ, अहाँ आबि कऽ किया जुड़ा देलियै। ताहि लऽ कऽ अपना जतबा गाछ छह ने, ओहीमे तू जुड़ा कऽ आ चलि अबिहऽ आ कतहु जइहऽ नहि, बुझलह ने? आइके दिन बड़ खराब छै, ताहि लऽ कऽ आइ नहि जइहऽ कतहु, चलि अबिहऽ घर ठीक पर। छै बाबा, हम जा। जइहऽ। जा। सब गाछमे चढ़ाइए दिहक, बुझल? हँ, आ छोड़िहक नहि एकोटा गाछ आ सीधे चढ़ा कऽ घर चलि अबिहऽ। हँ, घरे चलि एबै। हम जइहऽ? पानि देब के। हम जाइ छियऽ। जा ने। ठीक। गे। ओहि पर तऽ चढ़ि गेलै। आब एहि पर चढ़ाबै छियौ आ तू पानि दी। हाँ तऽ धर ले। हे वृक्ष महाराज, हम आइ तोरा कढ़ी बड़ी चढ़ा रहल छियौ आ पानी लेके जुड़ा रहल छियौ। जेहने हम तोरा जुड़ाबै छियौ ओहने तू हमरा मीठा मीठा फल दैत रहिया। रुक, धऽ दै छी पानी। धऽ दे। चूर सीता मनाएंगे, कढ़ी भात खाएंगे। चूर सीता मनाएंगे, कढ़ी भात खाएंगे। अरे अरे तुरी के दुनू छौड़ी भाई के धूल खेल नहीं खेलल के हन, मगर छोड़बै नहीं। एकरा साथे त खूब खेल लेबै धूल खेल। हे वृक्ष महाराज, गोर लगै छियौ। उरे धूल खेल के लिए उरे। ए बदर खसवा टुन के बना। एक जे छोड़ लागा छौड़ी। ए तोरा हो चुकी ये, तोरा हो चुकी। ए देख काई छी छोड़ लागे, काई छी छोड़ ले। पोता के तोरा 4 बजे भोर उठ उठ के नहाय लेना, देखी त। त नहेली ते लाकी आ झूठ खेल छै त केरो। ए दूर खस दे। ले ले तोरा छोड़ दे। तोरा छोड़ दे रे बाप पोता बेल चचा। उरे उरे के छी? ले ले छोड़ देबो थोड़े तोरा गे। हमरा साथे जितबी गे, जो जकरा कहै दे तकरा कहि दे। पता बजार खसवा, रुक। जेना तू हमरा इने रहैला ओहना हम छोड़बो ना बहक पोता। बाबा के केना मार खेबै पर फूला बहु पोता के। बेल चाटा बहक पोता भाग गेल। आइ बिना बाबा से मार खेला तोरा छोड़बौ ना। आइ जुड़ शीतल छै आ आइ के दिन में सबके घर में भात कढ़ी बड़ी आ आम के चटनी ई तऽ बनिते छै। ई अपना सबके मिथिलाञ्चलके एकटा परम्परा छै कि जुड़ शीतलके दिन जे छै ने ई सब चीज सबके घरमे बनऽके चाही। तऽ हमरो घरमे बनलै तऽ खा रहल छी। आ कते बढ़िआँसँ बनेलकै या, कते टेस्टी छै। आ आ काजल, ओइ बहु पोता के छोड़ा के नहीं, बाबा के कह के ओकरा मार खिबा के झूठ फुला के। चल लगे चल ना, सबटा बात बाबा के कहै छै आ तब ओइ बहक पोता के चप्पल लग के छोड़बै। बाबा हौ हौ पुरबा। की भेलौ? कहलियो गाछ में पानि पटाबे नहीं गेल छलियो। हाँ। तो उ बहक पोता भैंसी मुंह वाला झुनालाल, हाँ, जे हमरा दोनों बहिनी के माइट करा देलक। बाबा आ हमरा दुनू को से मारो पीट कल की उ। आ देखो ना केना पूरा बाल के कह देलकी, पूरा देह के मेरा देलकी छौ। कि सार झुना ललवा हमरा पोती के पाछू लागल अछि, आइ ओकरा छोड़बै नहि। है कतऽ छै? ओ नहीं जगह अरे दूर खेल खेली चला ना। कतऽ? ओतऽ। ओतऽ? हाँ। रुक रुक, चला, ये ना रास्ता, ये ना, चला। चल चल चल, आइ छोड़बै नहि यार। आइ साल के हाथ पैर नहि छोड़ि देलहुँ तऽ हमरो नाम घंटी आबै। चल रे चल। के छलौ गे? ला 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 ई बंठा, रुक रुक, आइ साल के छोड़बै नहि बिना कपार पर। हाँ ला ला ला। सालवा हुले हुले कर। बाबला दादा बाबू, अरे तोरी के ई चांदो के के माल के से नहीं कई। बाबा बाबा, ई तू की कहलक? तोरा तो झुनालाल के मार के न रहलो तो तू चुनालाल के केला मार देलो? रे चुनालाल तू चीज छ ना रे रे। अच्छा। हे भगवान, दादा देखो ना ओकरा कते खून बह रहल है। बौआ मारलिए तऽ हम झुनालाल के आ गलती से लागि गेलै चुनालाल के। के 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 चल चल बचबै छै चुनालाल। बाबा रे उठा रे रे बाबू। बाबा तू ई की कहलक? तामस कुत मार के कपार फोड़ देलक। गए गए हमरा ऐ सरवा के ऐ सरवा पैसा फेंकलिए एकरा लागि गेलै बाबू रे। एकरा खून भर पर बहि रहल छै, एकरा खून भर दे छै, बहि छै। एकरा घर पर बाबा जल्दी चला ना तो अगर एकरा कुछो भ जेतै तो फंस जाबे अपने सब। चला बाबा। हमरा लोग सब बड़ी भात खात गो, बड़ी भात। अरे लोग सब त बसिया बड़ी भात। खाइ है आ हम तऽ टटका बनेलियै टटका खा रहल छियै नहि खाइ छी असिया बसिया हम खाली छौड़ा जे एतै तऽ ओकरो खिया देबै हम ओकरो खिया देबै आब जे छै से भोजन आरामसँ कयल जेतै आराम करबै बाप रो बा देखबो नहि करे जाइ छै अंगना मे कनिया मनिया खाइ है के मुंह उठा कऽ चलि अबै है मुंह उठा कऽ आँय तऽ जे जे निकलत ओकरा सामने ओहने ने बोलतै गऽ ओना तऽ लोक सब कहैत रहै है कि अपन छी अपन छी आ तेहन कऽ जरे है तोरे तोरे से तऽ जरले बकरा मिलल है जरले बकरा दोसर के पूत के देख कऽ जरे है देखै छै नहि आँय पूत नहि भेलै आइ तक एकोटा मुँह तकते रहि गेलै देखै छियै हम अहाँ तऽ अखन किछु नहि बाजि रहल छियै आ ई तऽ जानि कऽ भेलै जे छै से जानि कऽ भेलै बात बढ़ेनाइ लेकिन एगो बात कतबो ई बजथिन अहाँ जे छै से जवाब नहि दियौ पता यऽ इंसान जवाब नहि दै छै समय जवाब दै छै ए चोरा पट्टी वाली चोरा पट्टी वाली के ये कतऽ छै ये की भेलै हमर बेटा के अरे की भेलै हमर बाबू के अरे चलो रे अरे बाबू रे अरे सोना अरे हमर सोना रे कक्का एते खून जा रहल छै की भेलै चुनालाल के की कहू ई डालो के मारल ये एकरा और लाग गेलै एकरा चुनालाल के काफी खून बहि रहलै हन एकरा हॉस्पिटल लऽ के जाय पड़तै चलू चलू जल्दी चलू ले अरे दूर हटो अखन हमर बेटा के ना जिंदा है अहाँ सब ना दुनू प्राणी हमर बेटा के हाथ नहीं लगाएब हाथ नहीं लगाएब अपन बेटा के अपने लगे इलाज करेबे हम अपने लगे के देखो के कन्या दुनिया भर के खून बह गेल है अगर अगर हमरा सबके नहि कहै छै तऽ कम से कम अहूँ लोग कतऽ जइयो बच्चा के तऽ कम से कम जान बचे कक्का लोग के जइयो सब आदमी हॉस्पिटल हॉस्पिटल लोग के जइयो ओकरा हमरा भतीजा के किछु हेबाक नहि चाही कक्का तोरा हम कुछ नहीं होई देबो ठीक ठीक छै कुछ नहीं होई देबो तोरा हम कक्का कनि ध्यान राखब जइयो साथीमे रहबै हम ध्यान रखबै यौ, ए, बहुते जी घबराइए हमरा चलू ना अपनो सब चलू ना कात में खारो का तो देखबे चुना देखलियै ने देखलियै ने कनिया की कहि रहल छथिन कनिया कहि रहल छै कि कहाँ दिन अपने सब नजर गुजर लगा देलियै इएह वजह से चूना लाल के एना भेलै हे भगवती हे भगवती अहाँ से की छुपाबू अहाँ तऽ जानैत हेबै कि हमर दुनू प्राणी के मन में एहन तो एहन तरह के कोनो बात नहीं है ओकरा तो अपनो जान जिगर से ज्यादा हम चूनालाल के मानै छी आ हम सब भला किया चाहबै कि चूनालाल के साथ एहन होय लेकिन कन्या के बात के नहीं धरऽ के छै छोटकी के बात के नहीं धरऽ के छै ओकरा बात के कोई टेंशन नहीं बस। है हमरा हमरा बच्चा पर माया लगे बच्चा भगवान पर भगवती के करे कि दया बच्चा- ए महारानी। भगवान भगवती करे कि बच्चा के होतो का ठीक भऽ जाय ओकरा किछु नहि होय ए देवता पिता खून ज्यादा बहि गेल छलै हन कहलहुँ कि चलू चलू भगवान भगवती सँ पूजा अर्चना करै छी विनती करै छी कि महादेव करे कि ओकरा किछु नहि होय चल आउ तऽ आउ तऽ हे महादेव काका काका की कहलखिन डॉक्टर साहेब केना छै हमर बौआ कन्या। केना छै डॉक्टर साहब कहलखिन कि इसका ब्लड बहुत बह चुका है जल्दी से अगर इसको ब्लड नहीं चढ़ाया गया हाँ, तो कुछ भी हो सकता है हे भगवान दर दुनिया में हमरा एगो बेटा या अगर एकरा किछु भऽ जेतै तऽ हम जी नहि पायब जी नहि पायब हम काका ब्लड के बारे में कहै छथिन तऽ फिर ब्लड के व्यवस्था कहाँ से होता कतऽ से करिए हम ब्लड के व्यवस्था कन्या हॉस्पिटल के बगले में ब्लड बैंक छै जा ओहिठाम पता करहक कि बी पॉजिटिव ब्लड छै कि नहि छै हाँ बी पॉजिटिव ठीक छै काका हम अखने जाइ छी और जाके ओतऽ पता करै छी ब्लड छै कि नहि जा जल्दी जा। हे भगवान हे भगवान चुनालाल के किछु नहि होय अगर ओकरा किछु भऽ जेतै तऽ जिंदगी भर हम अपना आपके माफ नहीं कऽ सकब भगवान माफ नहीं कऽ सकब कन्या किछो कहै अपना सबके मुदा अपन सबके फर्ज बनै छै कि एक बेर हॉस्पिटल में जाकर देखिए कि बच्चा केहन छै कन्या के बात सुनि कऽ घर में हम अहाँ बैसल रही ई सही नहीं छै जल्दी चलू आइये चूना लाल के छोड़ कऽ छोटकी एतऽ बैसल छै बुझक पुछियो ने छोटकी के जे चूना लाल के की हाल छै छोटकी अहाँ एतऽ छियै तऽ चुनालाल लगुन के है चुनालाल केहन है ठीक है ना चुनालाल हमर बेटा ठीक नहीं है हमर बेटा अपन जिंदगी और मौत से लड़ रहल छै अरे डॉक्टर की कहलकै की तऽ कहले होतै डॉक्टर ने डॉक्टर कहलकै कि बौआ के बहुते खून बह चुकल छै ओकरा अगर जल्दी ब्लड नहीं चढ़ाइते तऽ ओकर जान भी जा सकैया अरे केहन बात कर रहल छ छोटकी तू केहन बात कर रहल छ हम अरे सही ओतऽ कहै खून के ओकरा कमी छै आ तू एतऽ आबि कऽ बैसल छ हम तऽ तखने कहलियै कि हमहूँ सब साथे जायब लेकिन तू तऽ जे छै से हमरा सबसँ पता नहि किया एते तोरा मन में गलत भावना छौ हमरा सबके प्रति अरे चुना लाल ओतऽ जिंदगी और मौत के बीच में छै आ तू एतऽ हम तऽ की करू ब्लड लग कहाँ कहाँ नहीं बवलिए बी पॉजिटिव ब्लड कतौ नहीं मिलल हमरा बी पॉजिटिव कहलहुँ कि चूनालाल के भी बी पॉजिटिव ब्लड छै और हमरो बी पॉजिटिव यानी हम खून दऽ सकै छी चूनालाल के चूनालाल के हम खून दऽ सकै छी केहन बात अहाँ कहै छियै अहाँ कई गोटन के खून दे चुकलियै डॉक्टर साहब अहाँके मना कहने है अगर जे अहाँ आब केकरो खून देबै तऽ अहाँके साथ कुछ भी हो सकैया अरे पगली अरे हम जिए के की करबै के है हमरा आगे पीछे और चूनालाल चूनालाल एहि घर के राजकुमार है एहि घर के बारिश है ओकरा सब वंश आगा बढ़ते और हम हमर तऽ मुँहो देखला के बाद लोग के जल अंजल नहीं होइ छै तऽ हम जिए के की सक जिए के की करबै ताहि दुआरे हम हम जा रहल छी हम अपन खून चूनालाल के देबै देखू देखू हमर हाथ छोड़ू कियाकि एहि समय अगर कनिको हम देर करबै तऽ चूनालाल के चूनालाल के किछु भी भऽ सकैया ताहि दुआरे हमरा जाय दिअ हमर खून के बहुत जरूरी छै अखन बहुत जरूरी छै और दोसर बात चूनालाल जी एते ने और हमरा तऽ पूछते जे बड़का पापा कहाँ गेलखिन तऽ कहबै कि बड़का पापा तोरा लए चीजियो नहि लए गेल हन बड़का पापा चीजी लऽ कऽ एतऽ बड़का पापा खिलौना लऽ कऽ एतऽ तोरा चॉकलेट नीक लगै छल ने बड़का पापा सब दिन तोरा लए चॉकलेट लऽ कऽ एतऽ और कन्या जाइत जाइत एगो बात कहै छियै आइ तक हम दुनू पर हमनी तोरा सबके बारे में कहियो भी गलत नहीं सोचलिया भगवान हमरा संतान नहीं देला भगवान हमरा बाँझ बना देला मुदा मुदा हम सब ओहन नहीं छी हमेशा चूना लाल के अपना संतानों से बढ़ के ओकरा हम संतानों से बढ़ के समझलो ओकरा जान जिगर जिंदगी सब किछु समझलो कहियो ओकरा साथ भेदभाव नहीं केलो ताहि दुआरे हमरा सबके गलत नहीं समझियो कन्या हम वादा करै छियै कन्या कि हम अपन जानो दऽ कऽ तोरा बेटा के जान बचेबो तोरा बेटा के किछु नहीं हुआ देबो असल सोना जरे नहीं और असल बेटा मरे नहीं तोहर संतान के किछु नहीं हेतै किछु नहीं कहलहुँ अहाँ अपन ख्याल राखब भाईजी के जब पता चले कि वो खून अगर देथिन चुना लाल के तो भाईजी के साथ कुछ भी हो सकैया तैयो खून देला गेलखिन हँ दीदी। अरे बेटा हमर चुनला। कुछो नहीं होते कनिया, चुनलाल के कुछो नहीं होते, आबि जेतै चुनलाल, किछु नहीं होते। मम्मी, बाबू, के बात हमर? अरे बेटा, अरे बेटा सोना, अरे बाबू चुनलाल ठीक छ रे तोरे बाबू हमर? ये हमर कलेजा के टुकड़ा, तोरा की भऽ गेल छौ? आराम भौजी, ज्यादा एकरा से बोलैयो नहीं, डॉक्टर साहब मना केलखिन हँ ज्यादा बोलाबे के लिए। एकरा आराम के जरूरी है, आराम करे दियो, आराम करे दियो। कहली मंगरवा बौआ, अहाँके भाईजी नहि छथिन, ओ कहाँ छथिन? ओ किया नहि एलखिन हँ? काका कहती ना हिनकर भतीजा कहाँ है, हमर घर वाला कहाँ है? सब एले अपने हॉस्पिटल से नहीं एले, कहती ना, कहती ना, कहती ये दाई। हाँ ऐसे कहिए ना, कहाँ छथिन अपने? अपने कहाँ रह गेलखिन? चुना लाल बौआ अहाँ कहू ना, कहाँ भाईजी? ये नंदनी कोई नहीं कुछ बोले, कोई नहीं कुछ बोले। मगर बबुआ ओ ओ हो गेल छलियै ने, ओ हो गेल छलियै। भाईजी कतऽ छथिन? कतऽ हमर घर ला कहू ने, कतऽ छथिन? अरे बाजा जा जा ना, कैला सब चुपचाप छै, हमर घर ला कतऽ? भौजी, भाईजी अभी दुनिया में नहीं रहल। ना ऐसा बात नहीं। भगवान, ई की बजै छी अहाँ? काका, काका कहते ना मगरवा झूठ बोले छै, हमरा से मजाक करे छै। हमरा घर लग नहीं ना कुछ भेलै या, कुछ नहीं ना भेलै। काका कहते ना जल्दी। नहीं कनिया, मगरवा सच कहि रहल छै, मगरवा सच कहि रहल छै। डॉक्टर मना केलकै कि अभी से ज्यादा ब्लड नहीं दीजिए, आपका जान चला जाएगा, लेकिन कहलकै कि चूड़ा लाल के बचबा के लेल हमरा शरीर के कतरा कतरा खून ला लिया आ चूड़ा लाल के जान बचा लिया। आज खून दैते दैते जे छै से ओहि दुनिया से। भगवान, बाजी की केलखिन? हमर बेटा के जान बचावे के खातिर हम अपने दुनिया छोड़ के चल गेलखिन। जे इंसान के आइ तक करे थे ये अपमान, वो निकलते हमरा खातिर बन के भगवान, हम कहियो नहीं सोचलिए। बलका पापा, बलका मम्मी, बलका पापा कतऽ गेलखिन? चुनालाल जी एते ने और हमरा तऽ पूछते जे बड़का पापा कहाँ गेलखिन, तऽ कहबै कि बड़का पापा तोरा लए चिचियो नहीं लगेलो हन। बड़का पापा चिची लग झूठ जो बजै छी, झूठ बजै छै। बलका पापा